भौजी छीले तऽ रहल छियै। नहि बुझै छियै भैयाके खाना खायके टाइम भऽ गेल है, फेर दोकानो जैते ने। भौजी करिते तऽ छी, आब भऽ गेलै। हँ तऽ करू ने, हाथ चलाउ ने। अरे भौजी। हँ। एगो बात कहू? कहू ने। ओहिमे आओर परोड़ है, टमाटर कटऽ लगलियै पहिले। आलू बनेबै परोड़ भौजी, अते से नहि भऽ जाय? देखू तऽ। दुइ गो परोड़ ओहिमे कैले, तीन गो चटनी करल रखब कि धऽ देबै? हँ, पराठा भुजिया बना देब ने साथमे। तऽ रह दियौ। आइ भौजी, क्लास के सब विद्यार्थी तऽ घूमे लागी आ हम जेबै तऽ कथी भऽ जेतै? तऽ से बात हमरा कथी कहै छियै? से बात भैयाके कहबै ने। भौजी, हम भैयाके कहने छलियै जाय दैके लागी, लेकिन भैया मना कऽ देलकै। अहाँ तऽ हमर प्यारी भौजी छी, अहाँ एक चोटी अपने कहियौ ने तऽ जाय देतै। एकर तऽ ई चापलूसी वाला काम जे करैत रहै छी ने, हमरा कहियो मारि खियाबा बात सुनायबा। हाँ, जब हम भैया निकल नहि कुछो कहतै। नहि, भैया हमरा कहाँ कुछो कहतै? अहाँके भैया तऽ हमर उंगली पर नचे है कहाँ तऽ। कहियौ ने भौजी, प्लीज कहियौ ने, कहियौ ने, कहियौ ने। ठीके है, हम एक बार कहै छियै, कथी कहैया। हाँ, बात करबे ना। हाँ, हम कहबै। कहबै भौजी जाय दे के लागे, सब जाय। आब जाय दे के लागी पूछबै जे की कहै छै, सब कोइ जाइ छै, जाय दियौ ने कहि के, तऽ कथी कहैया? हम पहिले केना कहि देब? अब नहीं जाय देते तो। आ एगो बात, अहाँके क्लासमे तऽ भूलो यऽ, तऽ ओहो जाइया? तो भौजी पढ़े हमरे क्लास में तो नहीं जेतै। ले लाउ जल्दी, काटि काटि कऽ हाल हाल के तरकारी बना दै छियै तब। ये भौजी, जाओ ने भैया के कहबे, भैया खा के दुकान चलि जेतै तऽ हमरो पढ़े ला जाय के है ने, फेरो हमरो कहि देबै। सौतीन के औगताहे लागि जाइ है चट्टे में। जो ने साँइ के कहिया मना के मन जरबैत रहै है। आ पहिले काल फुला लियौ ने माँ, जाइ छी चढ़ाउ ताले तरकारी। चल मोर दुलारी भौजी। दुलारी भौजी काम करबैत रहै छै, नहि दुलारी भऽ जाइ छै। जाइ छी, देखै छी भौजी कहै है कि नहि। बरिस के लड़की 15 बरिस के लड़का संगे फरार। ई समाचार सब जे देखै छी तऽ आरो हमर मोन खराब भऽ जाइत है। सरकार नियम लगौने है कि बाल विवाह बंद करू, जनचेतना के कार्यक्रम सब चलबे है कि नहीं करते तऽ गार्जियन बुझो जाए बात, लेकिन ई बाल सब केना 14 बरिस में फरार भऽ जाए? बाल बालिका सब, ई तऽ पूरे सरकार के चुनौती दऽ रहल है। एहि महीने हमर ये धिया ले, धिया हमर ये बुढ़वा भतार ले। सरकार सोचे है कि बाल विवाह जे करते तऽ गर्ज होते, काल्हि के दिन में बाल बच्चा होते तऽ से बुझे धिया पुता सब जुआनो नहीं हुए है आ बूढ़ भऽ जाए है के भागि के जाए। बूढ़ भऽ गेलै? समाचार देख लेलिए, 14 बरिस के लड़की 15 बरस के लड़का संगे फरार। आब भागि गेलै, छोड़ू ने, दोसर के नाम चर्चा कथी करै छियै? खाना बनाउ ने जल्दी, हम जायब ने दोकान सवेरे। चढ़ल है खाना। तऽ कैला फेर अहाँ हमरा लग चलि एलियै? काम छलियै एगो बात करै के तऽ। हाँ, तऽ कथी बात है से कहू, बोलू ना। तऽ सोचऽ लगली के होते। कहली की से हस्की के कॉलेज से कहाँ तुम जाइ है सब स्टूडेंट सब घूमै लए, अहाँके कहबे केलक, तऽ ओहि खातिर आब जाइ है सब तऽ जाइ दियौ ने ओकरो। सब इधर दुनिया में बहुते काम करे, तो जे सब काम करे से करनाइ जरूरी है आँय? देखियौ, कॉलेज टाइम कने उमंग दोसर रहै, बुझलियै? सब गोरे घूमै लए जाइत होतै तऽ ओकरो सेहनता लागैत होतै जे हमहूँ जैती। आब सबके फैमिली जाइत रहै तऽ अहाँके कैले नहि होइए विश्वास? जाय दियौ ने। विश्वास के बात केना करी, केना विश्वास करी? एकटा बात कहू तऽ। हँ। तो सब जाइ है तऽ भूलो जाइत होते। हँ। आ काल्हि हम अहाँके कथी कहने रही? कुछो कहने रहियै? से तऽ कहने रहियै। तऽ जाइ है तऽ हम देखियौ, प्यार केकरो करऽ नहि जाइ, प्यार भऽ जाइ। आ जखन जे भऽ जाइ है तऽ ओ सबसँ विद्रोही भऽ जाइ है, ओ केकरो बात नहि सुनऽ लगै। ताहि दुआरे ओहि सब माहौलसँ दूर रहतै, वएह बढ़िआँ रहतै। हमर बात अहाँ बुझै छी कि नहि बुझै छी? हम बुझै छी। जब हम अहाँके कहली कि हम आइ काल्हि जेबै, हम ट्यूशनो सर दिया पता लगेबै, तऽ कोन जरूरी फेर ओकर बाप लग अहाँ सिफारिश करबै एलियै हमरा लग? ठीके है, नहि कोनो बात, हम कहि देबै। रे, ओ नहि बुझै धिया पुता है, लेकिन हम अहाँ तऽ बुझै छी ने, ओहि एजसँ गुजरल छी ने, आँय? हँ, से बात तऽ। तऽ ओहि तरीकासँ अहाँ समझाउ ओकरा। बुझलियै ओकर बात लग हमरा लग नहि चिल्लाउ पास करबै लए ठीके है हाँ जाओ खाना बनाओ का घटना सब नहीं देखे छियै 14 बरस के लड़की 15 बरस के लड़का जरे भऽ गेल नाबालिग सब एहन एहन काम करे हो गेल अहाँ बैठू हम ताले खाना बनबै छी बाते नहीं बुझैत रह कैला गार्जियन रोकैत रहे गार्जियन बहुते दूर के बात सोच कर रोकैत रहे कहाँ एली अभी तक बेसी लेट कऽ देलकै आइ केकर इंतजार करे छहो गे हम केकरो इंतजार करी छी चाहे नहीं करी छी ओहिसे तोरा कोन मतलब हो आ तोरा हम ओना के कहि देने रहियौ कि तू हमरा टोक टाक नहीं करिहे तो एक बाजी में दिमाग में बात नहीं घुसिया पूछ देले तऽ कहला एना देह में आगि लागि गेला आ सेहो हम पुछलिया नहीं पूछा गेला ए तू नहीं पूछलिया तोरा पूछा गेलो नहीं तो हमहूँ कहि दै छियौ हम मारबू नहीं मरा जतौ बुझले नहीं आ मारबू तो सीधा बाप से भेंट भऽ जतौ से बात बुझले तऽ के जाय है तोरा बजबऽ लागी हमरा कोनो शौक नहीं लागल तोरा बजबऽ लागी तऽ केला बजेले गे केला बजेले ठोठी पकड़ के फेंक देबो हम कहि दै छियौ गारिया बात हमरा कथी के लेना देना जाय है तो जोरे से तेना हमर बाबू बुझाएब तेने सब बात हमरा से डिटेल में पूछने हब हाँ तो तू केकरो इंतजार कर आ छुरे से चल जो ना त कहि दै छु हम दिमाग खराब केने हब एक एम्हर सी आबि के टॉर्चर दे हब ताले ठंडा में चलि जाइ छी अइबे करते हम कोनो नहीं बुझै छियै ठसकी के इंतजार करे है पूरे बात हम सुनबी बाबा हो गर्मी सर कते है आब चल तू हमरा से। आ, बस बस डॉक्टर साहब कल के देबलू कुछ दिन आरो सब हड्डी बलू जुटि गेल हब गोर में कनिका कसर हब एक हफ्ता 10 दिन में इहो ठीक हो जतै फेर शहर के मोटरसाइकिल हकबै बो बो करी तू रवि सुधे रास्ता पे चाय पिए जाबै ये हमरा लागि रहल लगेले कि उदास लगे छी कथी भेला आ कनके दिन में आप ठीक हो जाबे फेर ओहने मोटरसाइकिल पर ले जाए अहाँके बैठा के हम लेकिन जान हमर बहुत उदास रहली है बात की जे अच्छा पता चले जते भले रुकि गेलियै तऽ से भेटो नहि होती हमरा गरम लगे हो पा अभी तक नहीं अली दिमाग हो जाएगा सुनू ना कैला ओते लेट लागि गेलै आइ देखो हमर मूड ऑफ है और हमरा दिमाग में हो जाए मूड केला ऑफ हबा आ उ बात पूछली ना घूम जाए वाला फेर घूमे जाए वाला बात नहीं करू हमरा ला हमरा ऑलरेडी घड़िए से दिमाग खराब भेल हवे और बीच में हमरा बजा के दिमाग नहीं खराब करू कथी कहलक नहीं जाए देबी से जाए देती तो खुश रहती कि एना गुस्सा में रहती हमर भैया कथी कहे 14 बरिस के लड़की 15 साल के लड़का जरे भाग गेल आ खास करके अहाँ दुआरे हमरा नहीं जाए दे तो अहाँ चलि जाउ न कहियो न भुला नहीं जाए है दू हम नहीं जाब अहें चलि जाओ यार अहाँ नहीं जेबी तऽ बढ़िआँ नहीं लगतै की अइयो हम नहीं जेबै अहाँके बढ़िआँ नहीं लागत एना कै लागी हम कहने छी कि प्यार त्यार के चक्कर में हम नहीं पड़ब से बात नहीं है अच्छा छोड़ो बात सब चलू इसको ये सुनू ने एक बार यहाँ भैया से हम बात करू तू जाओ अहाँ बात करबै तऽ और आगि लागि जेतै ये तऽ नहि कोनो बात चलि गेलै ई तऽ बहुते अच्छा खबर है सुनू ने कैला ओते खिसियाइ छी अहाँ नहि जेबी ने तऽ हमहूँ नहि जेबै बुझलियै आ देखियौ अहाँ ओते खिसियाउ नहि की भले प्यारवला बात सब हटाउ अहाँके हम फ्रेंडो नहि बनि सकै छियै? हँ, दोस्त बनि सकै छी अहाँ हमर। तऽ भऽ गेलै, हम दोस्तिए तक रहबै, अगाड़ी तक आब सोचनाइयो छोड़ि देने छियै। सोचबो नहि करू, अहाँके सब बात हमरा दिया थाए हवे, हमर घर फैमिली कैसन है नहीं है, हमर भैया एते टाइट रखे हमरा के बाते छोड़ दो, घूमल तो जाइए नहीं दै है, आ प्यार त्यार के चक्कर में पड़ते तो बुझे हमरा काट के फेंक देते। अच्छा नहीं कोनो बात, अहाँ जहीमे खुशी रहबै तहीमे हमरो खुशी। चलो। बाबू हो बम बम काका रुका ना, बहुते खुशी के खबर है। आइ बौआ। हाँ। खुशी के खबर कथी हो? देख, भूला इंतजार करे छले तो हम बुझ गेलिए कि ठसकिए दीदी लागी इंतजार करे। तऽ गेलियै ओकरा लग, ओना तऽ बहुते उदास देखलियै ओकरा हम। हो, उदास छले कैला से बात हम पता लगा लेलिए नहीं। कोन बात से रहलियै उदास, कनी कहे ना। हो, ठसकी दीदी के भैया नहीं हाँ। घूमऽ लागी नहीं जाय देलकै तै लागी छले रूस। घूमे लागी? बाते न बुझलियो हम। हो, ओकरा क्लास से विद्यार्थी सब जाय है टूर पर। ए वैकेशन पर जा रहल है पिकनिक मनावे ला। हाँ हो। मान गेली, लेकिन हमर सारो हमरे पक्ष में है। हमहूँ चाहत रहलियै जे भूला जोरे न जाए, आ देखिए हमर सार फैसला कहिए देलकै जे न जाते, तो ई बढ़िया बात है। तऽ सुन, बढ़िया बात है, लेकिन ओकरा देखलिए उदास न हमरा मन न लगैत रहलू गे बौआ। किनका तू जाके कनु बहला फुसला दिए, हंसा दिए कभी हो कि होते। टेंशन न लेबे के घूमे यहाँ न गेली तऽ कथी हो गेलै जे विदेश लिखल तोरा घूमे के। हो, तऽ आब पढ़ि के अयती तब ने हम से बात कहबै। ओकरा नहीं जानकारी, ओकर टिकट से हम बुक करा देले फॉरेन कंट्री के। तऽ कहि देबी ओकरा के ओकर आ टिकट। देख ना, एगो खुशी के बात हमहूँ कहै छी गे भतीजी तोरा। हाँ, कह ना। ई तऽ आब ठीके हो गेल, बुझले ने, आब न रहि गेली कथी। डॉक्टर कहलकै खोल, घरे जेबै आ खोलि लेबै, खाली कसर कनिका आइए रहि गेल। आ ई टांग नहि हो काका, टेढ़ो भऽ गेल हँ। सुन, गाँव में केकरो मौध न मिली छै? मिलै है हो। ले तऽ, ले तऽ 200 रुपैआ। हाँ, ला मौध ले ले, 200 ई ले। ई वाला। हाँ तऽ थमे ना, थमे ना, 50 रुपया खा ले के। बाबा, बाबा, अगर में कला छुइत रहे छै, खुशी रह के, खुशी रह, खुशी रह, गाँव दुखा देला तू। सुन गे बौआ, गे बेटी, गे बेटी, ए कला करनी छै, घाव दुखा गेल तै पर जोर से मार दे, तोरा सन सन बौआ के मारब हम। जाओ, 50 रुपया के खाली। आ सुन, 200 के मौध लेके हमरा घरे चले है। डॉक्टर कहलकै कनिको मौध पीलम ना हड्डी चट जुटि जाए, बुझले? हो काका, हम तऽ तोरा काली गोरे लगली आग। काने लगैत रहै छै धिया पुता। ले 10 बारह चॉकलेट खा लिअ, जो जो, आ मौध लेके चटे है। गोर लगै छै। खुशी रह, खुशी रह। बाय बाय काका। बाय बाय बेटा। खाना बजा दियौ, आइ हम खेबे नहि करबै खाना आ नहि जेबै दोकान पर। अहाँके कोन मतलब है दोकान दौरीसँ? कै लोक ताकै छै। ठसकी के लेट होइ छलै, बुझलियै? तऽ की कहै छै, ओकरा खाय लए दऽ देलियै, पठा देलियै ओकरा पढ़ै लए। चलू ने, खा लेब आब। ठीके है, चलै छै। आ कहलियै, ठसकी के समझा देलियै ने कि भैया के लिए नहि कहैया जाइ लए? ये हम समझाबै लए तऽ समझा देलियै, लेकिन जाइयो टाइममे उदास छलै। सब कोइ जाइ छलै, जाइए दैतियै तऽ कथी होइतियै? अहाँके ओते बात हम घुरि घुरि कऽ कहि दै छी। अखनी जे चीज कहै है, तत्काल जे चीज मीठ लागे है ने, से चीज बादमे जाकर तीत लागि जाइ है। आ बड़ी एहन कऽ तीत भेल ने, से कहियो मीठ होइके चांस नहि रहे, बुझलियै? तऽ अखनी भले हमर बात ओकरा तीत लगलै यऽ, लेकिन बादमे अपने बुझतै कि भैया हमरे लागी कहैया बात। बुझलियै ने? हँ ये, हम तऽ बात बुझि गेलियै, लेकिन आब धिया पुता जे नहि बुझैत रहे ने, से आदमी तत्काल खुशी के लागी मरल, क्षण भर के खुशी के लागी। लेकिन ओ नहि बुझलक कि क्षण भर के खुशी हमरा कतऽ से कतऽ फंसा के लऽ जायत आ जिंदगी भरि हमरा दुखे में झोंकि देत, से बात थोड़े बुझे। ओते समझ रहते तब ने बुझतै। ओते अहाँ समझावला है, चलू खाय लए। नहि, नहि समझैत रहै छी। पहिले शुरू में जे हम अहाँके बियाह कऽ के जे आयल रहियै, तऽ कोनो गलती करियै तऽ डाँटि दी, डाँटि दी तऽ अहाँ रुसि दियै, तऽ घर कहियै। लेकिन ओहो सब कथी केलक अहाँके? जब जे धीरे धीरे रहिते लगली तब ने बात बुझलियै। हँ, से तऽ बुझलियै। हँ, तऽ ओहने बुझबऽ पड़े है के। हँ, तऽ ठीके छै। तहिया तऽ डाँटी हम, कोनो खराब काम भऽ जाय तऽ अहूँके तीत लागे। तऽ बेसी बजऽ लगै छै कखनो काल तऽ तीत लागि जाइ है बुझलियै। आबू लगैया कि निम्ने बात में निम्नो बात कहते तो लोग के तीत लागे लगता है। ये हमरा नहीं लगे है, आब हमरा हिसका पड़ि गेल है बुझलियै। चलू। हाँ तो ओकरो धीरे धीरे ओने हिसका पर्व पड़ते, बुझलिए ने? बुझि गेलै, आब नहीं लेट होइया। लेट कहिए देलिए अहाँ तो जाओ ना, आब एहि लेने आओ, पंखा चला के एहि खा लेब, नहीं तो किचन में ओहि गर्मी में तो मरि जायब। ठीक है, लाइट दै छियै ही, गर्मी तऽ लेने आओ। लेट कऽ दियै इएह आ तब उल्टे हमरा कहलक कि आब नहि लेट भेलै। रुकू ना। यौ हम कहली ने कि हमरा नहि जायके मन करी हब तऽ हम नहि जेबै। यौ सुनू तऽ, हम नहि जाइ छी ओहि लागी अहाँ नहि जाइ छी ना? नहीं से बात नहीं, हमरा मन कल के नहीं जायके तऽ नहीं जेबै। फोकट में 2000 रुपया केला जाओ हम खर्च कर, कहूँ 2000 रुपया रहती तऽ साराम कते दिन अथी तरकारी सब आनि के खाए। ए चुपो, सब दिन घूमे वाला टाइम नहीं आवे बुझलियै ना, चुपचाप चलि जाउ हम कहै छी। यार बात बुझे के कोशिश करू ना, हमर जे घर पट्टी नहीं से पैसा मांगी छले, जाइ छी ओकरे दऽ दियै। अच्छा अहाँ नहीं जेबै? नहीं। ठीक है अहाँ नहीं जाओ, हम तऽ जेबै। हम कहने अहाँके साथ प्रैंक केली बुझलियै। साचे में जेबै? हाँ तऽ हमर भैया कहने छलै जाय लागी हमरा। अहाँके भैयो मानि गेला? आ तखनी तऽ अहाँ कहै छली कि हमर भैया नहीं मानला, अहाँ तऽ बड़ टेंशन में छलियै। ओ तऽ हम अहाँ चले मजाक कैली बुझलियै ने, फ्रैंक। तब अहाँ जबी ने सर ला भी हम फोन करके कहि दै छी आ ढौआ भेज दै छी से बस। अहाँ जबी तब हमहूँ जबी, जबी ना? हाँ जेबी की? साचे में झूठ नहीं बाजै छियै? हाँ, भेजू भेजू सर के पैसा। ए अभी नेटे नहीं, घर रूम में जाके भेज देबी। चलो आइयो। हाँ एहिके मतलब हम नहीं जाइ छी ओहि लागी अहाँ नहीं जाइ छी ना? नहीं से बात ई नहीं। बात तऽ हम जाइने गेलियै, आब तऽ अहाँके जाय पड़त, जाय पड़त, जाय पड़त। हम कहि देलियै अहाँके जाय पड़त। ताहिके मतलब अहाँ नहीं जेबै? तऽ कहली ना कि हमर भैया भोरे में कहलकै हमरा नहीं जाय लागी, अहाँ चलि जाउ ने, कैला ओते नौटंकी करै छी, दिमाग नहीं चाटू ना। नहीं जायब हम, छोड़ू ना, नहीं जाय के मन करे यार। हम कहियो ना अहाँके बजायब, जेहो बजाबै छी सेहो नहीं बजायब, नहीं जायब तऽ। अच्छा ठीक है, तऽ नहीं कोनो बात कहै छी अहाँ तऽ हम चलि जेबै। तऽ खुश होउ ना, हँसू ना, हँसि के कहियौ ना, हँसि देलकै। अच्छा ले। ए दीपक भैया, हमरा नहीं बजेबै तऽ सही रहत। हमरा माफ कऽ दा, हम बुझि गेली, हमरा गोर टूटल हाथ टूटल तऽ हम बुझि गेलियै कि केकरो बहिनके न पटाबैके चाही, चाहे केकरो बहिनके वीडियोवे वायरल न करैके चाही। हमरा गलतीके माफ कऽ दा तू, बुझला? आब तोरा गलतीके एहसास होयो, ते दिन में कते परेशानी केलियै हमरा सबके, आँय कते झेलऽ पड़ल हमरा। गो देख गोरो न छुआइ छै, हमरा माफ कऽ दा। कहै बुद्धि न रहे तहिया हमरा उल्टा सीधा काम करे लगली। आ एगो आरो बात रहे, भूला रहो तोरा बहिन के पीछा पर, बुझलो? तो हम कहली वहु बहने बोलू भूलो तो साइड हो जती, कम से कम कला पढ़े लिखे जाइ छी ना उ लव। चुप चुप चुप, सफाई नहीं दही से बात जे रहितो तो तू वीडियो नहीं बनैती। हो ई सब हम भूलले से अलग करावेला कैलियै न, तऽ हम हमरा पर अभियो तू विश्वास न रही कर। तो तू बियाह करके बात केना केलही? बियाह करे ला केना एलही? बियाह करला तो हम कहै छियौ तू हमर बाते न बुझता। देखो की भेलै, भूला के हम देख लेली कई दिन ओकरा जोरे बतियाइत, तऽ हमरा डाउट मारलो कि एते बढ़िया लड़की आ भूला के कथी सार के कहत, एकरा चक्कर में फंसि जेतै बर्बाद हो जेतै। ताहि के तोरा लागी चक्कर में फंसि के आबाद भऽ जेतै। हम कहाँ कहै छियै हमरा चक्कर में फंसो, ओकरा तऽ हम छोड़ा देली मात्र, बुझलो? आ एकटा काम तू बढ़िया कैला हा, भले न ओकरा जाय देला हा पिकनिक वैकेशन पर, बुझला? तू साला भूलो रहला जाय लागी, ओकरा जैतो तऽ फेनो लफड़ा हो। मतलब तू आब पहले जगह काम सब नहीं करबै, गुंडई नहीं करबै। बुझाइ छै तोरा आब हम गुंडई करे के लायक रहि गेली। भगवान जे कर्म करी तै के हमरा भोग दे देलक, बुझला? ठीक है ठीक है, तोरा पर हमरा अभियो नहीं विश्वास हो, देखबो लेकिन तब हम तोरा पर इतने विश्वास चीज अलियो तोरा कहे कि कनिका सम्हारि के राखा। हे, तू हमर टेंशन नहीं, तू हमरा ओहि के बारे में ज्ञान नहीं दे, दिन बुझली कि ना? दिन दुनिया न है निमन। चुप ना, तू अपन केना ठीक रहबे आ तू अपन चाल व्यवहार केना सुधारबे तै तरफ लाग। वही दुआरे टांगे तोड़ लियो, हाथे तोड़ लियो, जान से नहीं मार लियो, से बात याद रखिए। तो वह कहलियो कनिका निमन से रखिया। अरे सा टांग हाथ तोड़ के ठीक होय ना दे सार, उपटाइए ना देलियो तोरा तऽ फेन कथी ला।